छी। अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। आइ उपस्थित भेलहुँ हँ अपने सबके नहाय खायके विधि लऽ कऽ। मधुश्रावणी पंचमी जे करब, पंचमी जे करथिन नव नव कनिया सब, हुनकर सबके नहाय खायके विधि लऽ कऽ एलियनि हँ। तऽ नहाय खायके जे अहाँके एक दिन पहिले 2 तारीखके जे नहायब तऽ ओही दिन माथ मीर लेब, आ तकर बाद बीचमे माथ कहियो नहि मीरायत। पीरियड किनको भऽ जाइ छनि तैयो ओ माथ नहि मिरायल कहि कऽ ओ चलिते रहै छनि पूजा। फेर लास्ट दिनमे जे छै से 12 तारीखके अहाँके 12 पूजा जे होइ छै, तऽ अहाँके जे एक एहिबेर तऽ 15के निस्तार अइ, तऽ 14 तारीखके माथ मिरायत, आ तखन जा कऽ माथ नहि मीरऽके चाही बीचमे। कैला तऽ ओ सिन्दूर जे लागि जाइ छै 15 दिन तक लए, 14 दिन 12 दिन तक लए सेहे लागल रहतै, आ ओ माथ बीचमे नहि मिराइ छै। तऽ नहाय खायके दिन अहाँ माथ ताथ मीर लेब, माथ मीर कऽ अरबे अरबाइन सब खा लेब। रातिमे अहाँके माथमे तेल पड़त, सासुरसँ भार आयत, सासुरमे छी तऽ नहि सासुरेके सब काज हैत। माथमे रातिमे तेल पड़त नहा कऽ। रातिमे जहन गौरी बनत, विषहारा लिखायत, कोबर लिखायत, सोहागिन सबके माथमे तेल पड़तनि, ओहि दिन केचुआ बन्हेतनि, ओहि दिन हरदिके गौर बनतनि। ओही नहाय खायके दिन साँझमे गौर बनतै, केचुआ बनेतै, विषहारा लिखेतै, कोबर लिखेतै, सभटा ओहि दिन जे लिखथिन, जे गौरी बनेथिन आ जे विषहारा लिखथिन, हुनका नव साड़ी देबनि, खोँइछ धऽ कऽ देबनि। तखन जा कऽ गौरी चुपे चुपे बनेथिन, गौरीके चुपे चुपे हरदि पिसथिन। सभसँ पहिले गोसाउनो ब्रह्म गीत हैत अहाँके। गोसाउन ब्रह्म गीत भेलाके बादमे गौरी गीत हैत जे हरदि पिसेतै। गौरी गीतके बादमे जाही जूही पिसाइ छै, मेहदी पिसाइ छै। तऽ आब तऽ लोक रेडीमेड बेसी करै छै, लेकिन जाही जूही तऽ पिसेबे करै छै। नहि जहाँ भेटयवला छै जाही जूही, तऽ पात तातके पीस देलक तऽ ओ जाही जूही भऽ गेल। जाही जूहीसँ तऽ लिखेबे करै छै। जाही जूही पिसायल, मेहदी पिसायल, पिठार पिसायल, अहाँके हरदि पिसायल, सिन्दूर रहल घोरल, काजर लोक लेलक, 5टा चीजसँ तऽ लिखबे करै छी। तकर विषहारा सब लिखायत अहाँके। पहिले गौरी बनत, तखन अहाँके कोबर लिखा जायत। कोबरमे पटिया लिखेतै, नीचाँ विषहारा ऊपर विषहारा लिखेतै, थप्पा पड़तै, तखन जा कऽ ओहिमे जे छै से मानिक पातपर विषहारा लिखेतै। पहिले लिखेतै सिन्दूरसँ, तखन लिखेतै पिठारसँ, तखन लिखेतै अहाँके जाही जूहीसँ, तखन लिखेतै मेहदीसँ, तखन लिखेतै काजरसँ। काजरसँ लास्टमे लिखाइ छै। काजरसँ 5 5 टाके से लिखेतै विषहारा। विषहारा लिखेलाके बादमे कोबरमे धऽ देबनि, अहिपन देबनि पातिलके, पुरहरके अहिपन। 2टा पुरहर आ पातिल रहबे करै छै। कलश ओहि पुरहर जकरा कहै छै, माटिके बर्तनमे जल भरल, आमके पल्लव धयल, आ ओहिपर एकटा कपड़ासँ झाँपि देबै, आ पातिल अहाँके रहबे करत। कोनो ठमन पातिल 24 घण्टा जरै छै 15 दिन 12 दिन जे पूजा रहै छै ताहि दिनमे, आ कोनो ठमन जे छै से लोक जखन पूजा केलक तखन जरेलक, साँझमे जरेलक। साँझमे जराबेके चाही। नहाय खायके दिन अपने सबके इहे विधि विधान छै जे अहाँ सबके तेल फेर माथमे अहाँके तेल पड़त, सोहागिनके तेल पड़तनि, सोहागिनके अपन जे देबऽके हेतनि से देतनि। तब नहाय खायके दिनके इहे विधि विधान छलऽ। अपने सबके नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।